केना बुझाए जानू? बड़ बढ़िया लगे। आहा, ये घर वाला के कोनो देने होती भगवान। नहीं। फीलिंग समझते छी एकदम फीलिंग से। बड़ी भाग तेज रही हम। हसन घर वाला मिल गेल। एकदम। ए नीक दबा दो। आहा, ए पक्का आराम के मामला आबी है। हाँ। हड्डियो नहीं तोड़ दे। अहाँके बुझाइ हम ओते कमजोर छी हड्डी तोड़ि देब? ए अहाँके तऽ हम भुइयामे नहि उतारब, बिछौने पर से अहाँके गाड़ी पर बैठायब आ जै चौक पर ओहि उतारि देब आ फोन गाड़ी पर बैठायब आ फोन ओतऽ आनि देब। अहाँके भुइयामे नहि हम चलऽ देब। ओहि दिना जे अपना सब जाइत रही जानकी मंदिर घूमऽ, कते भीड़ रहै, हम कथी कैली से मालूम हब? ओतऽ मोटरसाइकिल के गोले गोल घूमबऽ लगली, लेकिन अहाँके उतरऽ नहि देली। हाँ, ये बात सही कहै छी ना, हमरा बड़ माया है ना। माय के सुनबी। अब तऽ भागशाली छी हम। कखी एगो नहीं पुरान हो गई, जब एगो पुरान हो तो लब के कते मानै छै हमरा। अहाँके तऽ हम ओहि दिना चंदे लस्सी नहीं हब, वही से हम दही आनि देब 2 किलो खाए लागी। आरो बनारसी लिट्टी नहीं हब, ओतऽ से लिट्टी आनि देब। ये बनारसी लिट्टी में तऽ बहुते खा लेने छी। एगो बजरंग चौक पर नया खुजलियै ने, कथी? ओहिमे अहाँके लस्सी भेटै है, अहाँके पूरी पकौड़ा भेटै है, अहाँके मोमो भेटै है, अहाँके चाउमिन, ओहिके समोसा जे रहै क्या मस्त। देखली हमरा गमक से एक दिन ओहे लऽ चलू ने। आ लस्सी नहीं पियब लस्सी? बड बढ़िया ओहिके लस्सी। 17 रुपये घरे गिलास नहि दै है, हाँ। लैने रहे बाउ आ कनिके पीली तऽ बड़ बढ़िया लागल, हमरा बड़ मन लागल। चलू ने ओहि। हमरा जहिया से हमरा जिंदगी में एलियै, हमरा तऽ सुखे सुख। हम अहाँके एकोटा काम करऽ दै छी? नहि नहि। बर्तन हम अपने मजि लै छी। हमरा कोन गुण नहि हेब? तरकारी बनबबियै, जिलेबी बनबबियै, मुर्गा बनबबियै, माछ तरबियै। हाँ, हाथके माछ जे खायमे लगे। आरो सुनू ने, तरुआ छानबियै, तिलौरी छानबियै। हमरा एते सफा कोई बर्तन मजि लेतै? नहि। आ ये ओहि दिन अहाँ पनीर मटर के तरकारी जे बनेने रही, बाप रे बा, हमरा तऽ बुझाय जेना पेट भरि गेल, मन नहीं भरि गेल, हाथ चाट चाट के खैली। अहाँके पटाबऽ के लागी हम अइये से बिहार, बिहार से काठमांडू चलि गेली। गलत बात भए गेलै कि ई लाइन कटि गेलै देख कऽ सुनि कऽ। अहाँके सुखी लाइन वाला के देखल नहीं जाइ है। ई बात तऽ सही कहै छी। ई साल लाइन वाला के एको रुपया हम नहीं देबै। हम जब जानू के सेवा करैत रहै छी तऽ लाइन कटि दै। एक तऽ आदमियो सब यहाँ एते हमरा माया करै छी ने, तऽ आदमियो सबके जर नहि आइ पसै, लाइनो के जर नहि पड़ि गेलै। हम मुंह से फूक दू ठंडा ठंडा हवा। केतना बड गरम लगैया। केहन बुझाइए कहू तऽ? बड़ बढ़िया लगैया। 1 बजे आरो फूक दै छी। ठीक है। बाप रे बाप, एहने फूकते रह। हमरा मन हम कथी, फूका फूकी से बढ़िया इन्वर्टर लगा देती। सही बात कहै छी। हाँ, इन्वर्टर जे लगा देबै तऽ स्विच दबेबै, लाइन रहतै, कटि जेतै। ई आ नहि तऽ लाइन देने रहियै तऽ लाइन अबे नहि तऽ अपने कटि गेल, आ लाइन आयल तऽ अपने चालू भऽ गेल। सही बात कहै अहाँ छी। जे चलैत रहै छी तऽ हमरा बड़ा दुख होइत रहैया। ओहिके लागि हम अहाँके गुरकौना वाला जूता कीन देब हम। ए भाट भटेनी में से? हाँ, अहाँके चलऽ में साफे दुख नहि होत। सचो बात कहै छी। आरो आरो अहाँके एगो सपना हब, हम एरोप्लेन पर चढ़ी। ऊ हेलीकॉप्टर आसमान में उड़तै पर? हाँ। हाँ हाँ। ओहो सपना हम पूरा कऽ देब। कते बढ़िया हमर भाग्य, कते बढ़िया मिलल छै। हाँ, एगो कैला मारि देल धिया पुता है तऽ दऽ दियौ ने। जानू कथी, हम नहीं देबै बौआ। रे बेटा, जो चाहो किन ले ले। वो हमरा पर्स में हौ 20 रुपया, लऽ ले, बर्फ किन ले जो। हाँ बौआ, अहिया तऽ कनि खोखी उखी कऽ कऽ एहे अपने बुधियार भऽ गेलै। बड़ा बुधियार है। नीक आ उत्कृष्ट कंप्यूटर्स, लैपटॉप खरीदऽ चाहै छी तऽ भरोसा के एकमात्र नाम पिक्सेल इन्फोसिस। जी हाँ, पिक्सेल इन्फोसिस, जतऽ विभिन्न प्रकारक computers, laptop, desktop, printer, photocopy machine, projector इत्यादि सब बाजार से सस्ता मूल्य में भेटैत छै। हरेक प्रकारक IT सामग्री सभक थोक तथा खुदरा विक्रेता पिक्सेल इन्फोसिस, जतऽ नेटवर्किंग संबंधी संपूर्ण काम कयल जाइत अछि। ओतबे नहि, एतऽ उच्च प्रविधि के सीसीटीवी कैमरा सेहो भेटैत अछि। आ हँ, सीसीटीवी अहाँ के गांव घर कतौ भी जाकऽ जड़ान सेहो कऽ देत। टेली आ आईआरडी में आबद्ध भेल सरल बिलिंग के अधिकृत विक्रेता सेहो छै। विभिन्न प्रकारक computers, laptop, photocopy machine engineer द्वारा मरम्मत 100% गारंटी के साथ कयल जाइत अछि। सम्पर्क पिक्सेल इन्फोसिस प्राली, बंसी चौक, जनकपुर धाम 9, प्रोपराइटर अकुल प्रसाद शाह। संपर्क नंबर 98 5 40 27 0 65 आ 98 0 16 27 0 65।